श्रद्धा विश्वास के साथ जे महिनाथ पंडित के कहबै भाई छियो आग में नहीं जलाही, तो my तू आय ध्यान से सुन ले। तोरा कोई से हम जन्म ले लियो, जै दिन से बुझे समझे वाला भलियो तोहर सब बात मान लियो, फिर तोहर बात हम मानबो। लेकिन आज लक्षणा के विषय में हमरा कहबी जे भाई छियो आग में नहीं जलाही, आय तोहर एको गो बात my हम नहीं मानब। बाबूजी जखने मानव माता पिता के बात के उल्लंघन कए दै छै ने, मानव बदनसीब भए जाइ छै। शास्त्र बताबै छै माता पिता और गुरु के वाणी के बिना विचारल अमल करे के चाही। बाबूजी इतना को बात कह के महिनाथ बाबा चल गए द्वार पर, my Mayamati धरती पर मूर्छा गिर गई। लक्षण जे घर में छिपल रहे दौड़ के अले, my के भर पांज के उठा ले। लक्षण my के कहे my तोरा कहलियो रे ने भैया लग नहीं जो, भैया के बुद्धि ज्ञान विवेक हरा गए, नष्ट भा गए, हमर बात नहीं मान ली। चल भैया हमरा आग में जला के मार देते मर जेबै, लेकिन तोरा कारण जे भैया एगो कठोर वचन हमरा कह देतो, उ जे जैन जेबो पहलिए my हम जहर विष खा के मर जेबो। चल सज्जन वृंद श्रोता बंधु माँ बहन बाबू भैया सब चले पुरस्कार की ओर। श्रोता बंधु आप हैं शंकर यादव के पोता प्रिंस कुमार, 21 रुपए की पुरस्कार आए हैं। आप हैं विनोद कुमार खेड़ा के निवासी हैं, सेटरिंग ठेकेदार हैं, 51 रुपए की पुरस्कार आए हैं। और आप हैं निर्मल बाबू के माताजी, निर्मल बाबू के माताजी की ओर से 11 रुपए की पुरस्कार आए हैं। माता जी की चरण कमलों में कोटि कोटि नमन करता हूँ, आशीर्वाद चाहता हूँ। आप है यज्ञकर्ता प्रोफेसर प्रकाश प्रसाद यादव, यज्ञकर्ता प्रोफेसर प्रकाश प्रसाद यादव जी की ओर से 201 रुपए की पुरस्कार आए हैं। श्रद्धालु को बहुत बहुत धन्यवाद, लाख लाख शुक्रिया, बहुत बहुत साधुवाद। श्रोता बंधु वही जगह से लक्षण my के पकड़ने आंगन जाय छै। आंगन में कारू बाबा के धर्म पत्नी मचिया पर बैस के बाल झाड़े रहे। कारू बाबा के धर्म पत्नी पर नजर लक्षण के पड़ले, लक्षण काने लागल, भाभी माँ भाभी और देवर के नाता आप टूट जुता। कृष्णावती कल के किया भाभी देवर के नाता टूटते की भला कल के कारू भैया के जे पूजा करे छी ओहि कारण बड़का भैया हमरा लिए चेला चढ़ा देलकै, आग में जला के हमरा मारे तैयार छै। कृष्णावती कल के सुना भाईजी हमरा से ज्येष्ठ छै, भाईजी के मुहा मुही हम नहीं बोलबै, भाईजी के मर्यादा के हम भंग नहीं करब, लेकिन तोरा हम बच्चे के उपाय बता देब। सुना भाईजी तोरा पर क्रोधित छ, भाईजी के आंख से ओझल महीना 6 महीना साल भर भै जा, नहीं कहे जेबो ने हमरे नैहर बिजुलिया चल जा, 6 महीना साल भर रही हो, भैया के गुस्सा शांत भै जे तो लौट के चल हो, फिर वह भाई तोरा अपने लगता। ध्यान देबै उस समय में हमारा my बहन के कतेक सुंदर विचार रहे, नेक विचार रहे। दू भाई में जे झगड़ा भेलै तऽ एक भाई के कहै छै हटि के चलि जा, तैर के चलि जा ने कहे। आ आइ काल्हि जे दू भाई में झगड़ा भेल ने तऽ हमर माय बहन अपना पुरुष के कहलक जे ओहि भाई के खून कए दो, घर से लाठी निकालि के देलक आ कहलक जा ओकरा से झगड़ा नहीं करबो, जा खिचमा खिच नहीं हेतै ता तक भोजन बंद। बाबूजी आग लागे छै तो में पानी दै छै तब आग बुझाय छै, आ आग में जब पेट्रोल देबै तऽ और नहि धधकतै। एहि कारण हमरा माय बहन के ओहि समय में सोचे के चाही, अपना पति के शांत करे के चाही, समझावे के चाही। कोई भी चीज की समस्या झगड़ा नहीं छियै। सज्जन वृंद श्रोता बंधु, कभी भी लिख लखिन गारी आवत एक है गारी जात अनेक, गारी उल्टा ना होता तो वही एक का एक। यानी एक आदमी गारी दिल के पहले एक आदमी ने कोई एगो गारी कोनो दे दै छै क्रोध बस, आ ओकरा नहीं उल्टैयो बर्दाश्त कए लियो, वो एक के एके रह गई। आ वही एगो पर यहाँ दूगो चार गो गाड़ी दिलिए, उ 10 गो 20 गो दे देलकै, झगड़ा बढ़ जाइ छै, लाठी लट्ठी खून खराब आवे। कभी लिखलखिन है गलती करे और मान ले इंसान उसी को कहते हैं। गलती इंसाने से होइ छै और गलती करना कोनो खराब बात नहीं छी, गलती करना अच्छा बात छी। गलती करे के बाद ही मानव के सीख मिले छै। कभी लिखलखिन ये गलती करे और मान ले इंसान उसी को कहते हैं, गलती करे नहीं माने शैतान उसी को कहते हैं। गलती जे करे छै उ मान ले छै जे हाँ हमरा से गलती भए गेलै, ओकर नाम छियै इंसान। जे गलती करे छै नहीं माने छै ओकर नाम छियै शैतान, कि गलती कैयो देलकै मानियो नहीं रहलै। गलती करे, गलती पर जो गलती करे हेमान उसी को कहते हैं। एक आदमी गलती करके दोसर आदमी वो गलती के बर्दाश्त नहीं कर सकले, ओकरा से बड़ा गलती क्या देलकै उ छियै हेमान के काज। कभी स्पष्ट रूप से लिख देलखिन ये अच्छा लागे, एक बार ताली बजा के जरूर स्वागत करबे। गलती करे मान ले इंसान उसी को कहते हैं, गलती करे नहीं माने शैतान उसी को कहते हैं, गलती पर जो गलती करे हेमान उसी को कहते हैं, जो कभी गलती ना करे भगवान उसी को कहते हैं। भगवान से गलती नहीं होई छे बाबूजी, इंसान से तो गलती होइते छे। संत शिरोमणि श्रोता बंधु माँ बहन बाबू भैया सब लक्षण मन में सोचे भाभी माँ हमरा ठीके कहिए, नहीं महपुरा में रहबै आ नहीं भैया हमरा आग में जला के मारतै। ओहि जगह से लक्षण मन में सोचे हम तो भागि जेबै, आ भैया मरे के बेर में कल के रहे गाय बछरू मनहा सार के कोनो कष्ट नहीं होइले दिहो, गाय बछरू मनहा सार के जे कोनो कष्ट हेतै तो पाप लागि जेतौ, तो हम तो भागि जेबै, गाय बछरू के हम ही चरबै छियै, अगर कोनो कष्ट भए जेतै तो पाप हमरे लागतै। भागै से पहले हम जाइ छियै गाय बछरू से क्षमा मांगि लेबै जे आब हमरा से तोहर प्रतिपाल नहीं चलता, हम भागल जाइ छियै। लक्ष्मण ओहि जगह से कानल कानल लाठा बथान के ओर जा रहलै, आंख से आंसू गिरे आ कानल कानल लाठा बथान के ओर जाइ छै। जहिना लक्षण लाठा बथान पर पहुंचले, लक्षण के कानब गाय बछरू मनहा सार सुनै छै। लक्षण के कानब सुन के बाबूजी हजारों गाय बछरू मनहा सार वो सरहा लाठा बथान पर शिलार मारे लागल। सज्जन वृंद श्रोता बंधु, गाय शिलार बछरू से लार मारै छै। मनहा सार के बड़ा शौक से कारू बाबा पोसने रहे। मनहा सार के बोली भाषा कारू बाबा और लक्षण बाबा बुझे रहे। लक्षण बाबा कारू बाबा के बोली भाषा के मनहा सार बुझे रहे। अढ़ाई दिन के रहे लक्षण से बड़ मनहा सार, दौड़ के मनहा सार चले ले लक्षण लग। लक्षण की भेलो तोरा, किया कानल हमरा लगली? तुरंत हमरा मैया धिया के रोक के तू गलही आंगन के तरह, तू कानल एलही, की भेलो तोरा, किया आंसू गिरै छौ? लक्षण मनहा सार के गला में लपेट के कानई। हे हो मनहा भैया, तोरा मैया धिया के पानी पिलावे ले गेलियै रे सरहा घाट पर, चेला के ढेर देखला रे, उ चेला के ढेर हमरे लिए भेलै। काल्हि 12 बजे दिन में हमरा आग में जला के मार देते। मनहा सार कल के तोरा आग में जला के मारतो। क्या दुश्मन है दुनिया में पैदा ललके हमरा गाय बार के आग में जला के मारतो। आंसू के पोछ हमरा कान में बता जे के तोरा कल 12 बजे दिन में आग में जला के मारतो। ए रे जे दुश्मन तोरा कल 12 बजे दिन में आग में जला के मारतो, वही दुश्मन के नाम जो तू हमरा कान में बता देबही, वही दुश्मन के नाम जो हम जान जेबो, वही दुश्मन के जिंदा रहे ले देबो तब न तोरा आग में जलेतो। से लक्षण हेरे आई रे दुश्मन मा, अभगला के हेरे धुइया देखे बोल लक्षण बबुआ, लक्षण महापुरा। जे दुश्मन तोरा कल 12 बजे दिन में आग में जला के मारतो, वही दुश्मन के आज सांझ पड़े जे तोरा हम धुआं नहीं दिखा दी, कथिल हम गाय के कोख से जन्म ले लिए रहे। मनहा सार के शब्द सुन के लक्षण काने लगले। आहा देखत एकरा हम पानी पी लेलिए है चरेलिए है, एकरा केत गो ज्ञान छे जे काल हमरा आग में जला के मारते ओकर धुआं या हमरा देखा दे। आ जे भैया एक कोई से जन्म लेलकै है ओई भैया के बुद्धि ज्ञान विवेक कते हरा गेल जे हमरा आग में जलवे ले तैयार छे। यह कारण बूढ़ा बाबा सब कहे रहे मानव के सिर पर से ते बांध लगावे, जानवर के सिर पर से ते बांध छोड़ावे। फिर लक्षण मन में सोचे है मनहा सार तो हमरा बहुत बड़ा बात कह दिलक। मनहा सार जे हमरा कल के जे काल आग में जले तो ओकर धुआं आए देखा देबो, हमरा बड़का भैया आग में जला के मारते, भैया के नाम नहीं कहबे हम भाग जेबे। गाय बान्हल रहते कोई आपस में विचार करते जे गाय किया बान्हल छे, जकरा जानकारी रहते कह देते जे महीना पंडित के डर से लक्षण भाग गेले ते गाय बान्हल छे। ई वही बात के समझ जेते। अब भैया कहे बैसल रहते जाके भैया के सिंह से जीवघात कर देते मार देते। भैया के जब मनहा सार मार देते तो फिर हम भैया केकरा कहब, भैया हमर के है, भैया हमरा मार देते मर जेबै, लेकिन वो बड़ भाई पर नहीं हम हाथ उठेबै, नहीं लाठी उठेबै, नहीं मनहा सार से मरबै। आब लक्षण उपाय करे लागले जे भैया के बचेबै कोना, अपना मरे के डर समाप्त भए गेलै। आब बचावे के प्रयास क्या रहले ये बाबूजी, यह छिए मानवता। कवि लिखलखिन है जूतों को काटा बुए ताको बो तुम फूल, जोतो को काटा बो ताको बो तू फूल, जे तोरा लिए काटा बुनै छे ओकरा लिए तू फूल बुनह, तोरा लिए फूल के फूले मिलते, जे तोरा लिए काटा मिल बुनलकै ओकरा लिए त्रिशूल 3 गो कान वाला काटा भए जेतै, 3 गुना बढ़ जेतै। कवि के कहे के अर्थ छै लक्षण दौड़ के चल जाए छे, टूटल झोपड़ी में मोटगर रस्सी रहे ला के चल ले, आराम से मनहा सार के गला